सब बढ़िआँ, सब ठीके ठाक। नहि, बड्ड गर्मी छै एम्हर। पानि तानि की हेतै? भौजी ये, कनि सब्जियो नहि नीक से बनबै छियै। ठीक छै, राखै तऽ बादमे करै छियौ। की कहलियै? सब्जियो नहि नीक से बनबै छियै, देख देख कैसे बना। केना कऽ बनाबियै नीकसँ? हँ, जा किया ने बना लै छी? बैसारीमे जे अहाँके मिलैए, ताहि दुआरे अहाँके मोन चढ़ल जाइए। कनको नीक लागे है, हँ? नहि नीक लागै तऽ तहन तऽ 10 बेर कऽ हुरै लए आबै छी। हँ, आ नीकसँ बनेतियै तखन तऽ 50 बेर कऽ हुरतै। अहाँके तऽ कहै छै अच्छा बात आब लग जाए। हँ, दोसरके कमाइ पर बैस कऽ खाइ छियै ने, तऽ ताहि दुआरे फुराइए, बुझलहुँ ने? हम भैयाके कमाइ पर खाइ छी। हँ, तऽ भैया कमाइ पर, भैया नौकर यऽ? हँ, भैया कमा कमा कऽ खुआएत, पढ़ेलक लिखेलक, आ ताहिके बाद आब अहाँ जे बैस कऽ खाइ छियै। अहाँ देखियौ, छोट छोट कऽ छै। हँ, से सब सब काम करै छै, धन्धा करै छै। अहाँ की करै छियै? अभी हमर खेले के उम्र है तऽ हँ अभी तऽ खेलैके जे उमर यऽ तऽ की एनाहिते भाय कहै छलै जे पढ़ैए लिखैए? की पढ़ि लिख कऽ की कऽ लेलियै? हँ, पढ़ैमे नहि मोन लागल तऽ से पढ़ाइ अहाँ तऽ हमर दोस्ते सब पढ़ि लिख के कथी कऽ लेलकै? ओहो सब घूमे रहल है अभी। हँ, तऽ दोस्ते सबके जे बाप छै, माय छै, अहाँके कन माय बाप नहि अहाँ यऽ? तऽ सब्जी बनेबे नहि करै छी ठीक से। हँ, तऽ नहि बनबै छी तऽ नहि खाउ, आ बना लिअ अपनेसँ। आ बेसी ने ताना नहि मारू, बुझलहुँ ने? खायके तऽ खाउ, आ नहि तऽ जाउ, निकलू, कोनो जरूरी नहि अब छै। अच्छा बात कहै छी तऽ अहाँके लगे लागि अच्छा जाए। बात अहाँ अपन अच्छा बात अपने पास राखू। कनि से रंग बिरंग के सब्जी बना देतियै। रंग बिरंग के कतऽसँ, कतऽसँ रंग बिरंग के सब्जी बना देब? अरे, भैया के आँय? कहतियै ने। भैयाके, भैयाके की कहबै से कहू ने, जे जे छै सभटा आनि कऽ दऽ दहीन, चढ़ा दहीन। हँ, कहियौ ने अहाँ भैयाके। नीमक नीमक सब्जी में है ये नहीं, थोड़ा कम में तऽ है। जाउ, राखल छै डब्बामे, ढाँटि लिअ, 1 किलो नमक खा लिअ। अब आबो ना डालबे तऽ अच्छा लगता है। नाम डालबै तऽ अच्छा लगतै। आ बेसी कहि देलहुँ, हमरा संगे ने बेसी बहस नहि करू, ठीक छै ने? बस, एहिमे करे के की बात है? खाना खायके बने तऽ खाउ, आ नहि तऽ जाउ। खाना अच्छा बनेती तऽ खेबो करती। कथी से बापक नौकर छी हम जे अच्छा खाना बना कऽ देब? हँ? एहिमे नौकर के की सब बात है? खेलकै, ओएह सबके नीक लगलै? अहाँके लेल स्पेशल बनेबतहुँ? अब अच्छा नहीं लागे तब तक कहै छी। अच्छा नहि, एना तक अहाँके एना तक नहि अच्छा लागै। रात में अच्छा सब्जी बना पनीर के। हँ, भैया के पनीर कह। के आनि कऽ दऽ देबै ने तऽ तखन। अरे, खाए के बहुते दिन के मन हो। मोन होइए जे खायके, तऽ कमाइके नहि मोन होइए? हँ, कमाइके मोन किया नहि करै सब दिन छी? आलू के सब्जी, परवल के सब्जी हँ, खाइत तऽ खाइत। तहन की कथी कथी खायब से कहू ने। भैया के कहबै। की कहबै भैयाके? हँ? कहतियै भैया के रात में जे पनीर के सब्जी हँ, बना तऽ देली। पनीर जते खायके शौक यऽ तऽ जाउ, कमाउ कऽ, बुझलहुँ? आ तखन रोज पनीरे खायब आ पनीरे बना बना कऽ देब हम। आब एहिमे कथी के? भैया कमाए तऽ भैया के ने कहतियै। अभी हम कमाइ छी। भैया कमाइ छै तऽ हम कमाइतियै तऽ लाइए देतियै। अहाँ लेल नहि कमाइ छी, बुझलहुँ? जे सभटा जे हेतै, जल फूट अहीँके चढ़ायल जाय। बहुते दिन से मन करे है खाए के। अहाँके एना तक मोन करैए बहुते दिनसँ। एक तऽ अहाँ 2 दिन से सब्जी खाना नहि ठीक से बनाबै छी। खाना नहि ठीक दिनो से में बनाबै। बनेलियै तऽ गिल्ला भात कऽ हँ, देलियै। तऽ बना लेब ने, रोज खसुआ जो ने बना लेब ने। तोर बापक नौकर छियौ? हँ, तखन से इज्जत से बात करल समझमे नहि हँ, आबि तऽ रहल छौ? जते बोलियौ ने तऽ हम भैया के कहि हँ, तऽ कहि देब। दही। हँ। कहि दिन भैया के, हमरा डर यऽ? हँ? नहि हमरा कहै नहि छी यऽ तऽ डर भर। ने खाना ठीक से अहाँ बनबै छै, जाके हम भैया के कहि देब। हँ, तऽ कही ने, कही ने भैया के खा के गेलहुँ हँ, निर्लज्जा पति सब कहीं कऽ। अच्छा बात कहै छै हमर तऽ गार्जियन बनै छै, फोन करबै, ककरा से बात करै छी? एहिमे गार्जियन के की बात है? हर घड़ी रोक टोक, खाना नहि नीक यऽ, हर घड़ी अथी करैत रहब, नाक भंगैत रहब। खाय के मन नहि करे। हँ, तऽ नहि ने खाउ, नहि खाउ तऽ चलि जाउ, कहै तऽ छी, चलि जाउ ने। आबे भैया तऽ हम कहै हँ, तऽ छी। आबऽ दियौ ने, आबऽ दियौ। हँ, तऽ हमरा लागे जान से आबे एना करै हँ, छै। तऽ हमरे देखै खातिर छियै ने। हमहूँ, हमहूँ देखै छी ने की हमरे खातिर करै कहै छी ने। हँ, अहीँके खातिर करै छी। नहि कमाए धमाए कऽ आनि कऽ देबै, इहो अपन माफत कऽ देब, बुझलहुँ? अहीं खातिर कमी करै कऽ के छियै। राखि देलहुँ। हम सब मलगोबा बना कऽ खा लै छियै, अहाँके नहि नीक खेनाइ। देखै छियै, हमर दोस्त के भौजी सब एते मानदान करे, हमर दोस्त सबके तऽ हँ, तऽ दोस्तके तऽ कहलहुँ जे माय छै, बाप छै। हँ, तऽ सेहो तऽ देखियौ, अपन दोस्तो सबके देखियौ, काम धाम करैए सब। हँ, तऽ काम धाम देखै छियै तऽ करे है। हँ, अहाँ कहिया करबै से कहू ने। जेबै काम करे तऽ एगो नाटक कऽ लेने छै। हँ, ठीक से नाटक हम खाना करै छी? बेसी मुँह नहि लगाउ हमरासँ, ठीक हम छै मुँह ने? की लगायब? हम तऽ आबे मुँह नहि भैया के लगाउ। हम कहि हम दै अपने छी। मुँह लगाबऽ चाहै छी ककरो। साला आलू जाल के कनि पानि दोस्त वानि सबके दऽ बड़ देबै। हमरा देखाबै छै दोस्त सबके बड़। कथी भऽ गेल? किछो नहि भेल। आइयो एक बात कहू, इएह सब जे अहूँ देने रहूँ खाइ लेल? हँ, इएह हमहूँ खेलियै। की छै सब्जी? खाना सब्जी ठीक नहि लागे है। ए, खाना तऽ ठीके छै, कथी खानामे दिक्कत छै? नहि अच्छा लागे तब तऽ बोलै छियै कि हँ, तऽ नहि नीक लागै छै, सब इएह खेलकै, एकरा नहि नीक लागै छै। अरे, नहि नीक लागै छै, झूठ फूस के जे छै ड्रामा करै। एकरा पनीर खायके मोन छै, आनि दियौ 2 किलो पनीर आ बना दै छी। ए, तऽ बना दियौ तऽ की भऽ गेलै? हैं, रे, लाउ मार्केटसँ। सएह बुझियौ। अखन कतेक मार्केटसँ आनैके लेल अथी छियै। हँ, इएह काल्हि खुना जे हम अहाँ कहने रहौं जे कनि माछ आनि दिअ, से हम तऽ नहि भेल छै। धिया पुता छै तऽ आब लइए लेलकै तऽ मन अयो धिया पुता छै अभी? अरे एहि लेल हँ? भौजी के कहले छल कि भैया के अभी धिया कहबै। पुता छै, 2 साल 4 साल बाद बियाह दान हेतै। कनि धीरे बाजू ने। कथी का धीरे सुनाबऽ बाजब? चाहै छियै कि दोसर के सुनेबै नहि तऽ तऽ घरमे झगड़ा भऽ रहल ई छै। हमरा संगे हमेशा ई सौतिन जखन लड़ाइ करैत रहैया। हँ। पनीर लेल कहलियै तऽ भौजी खिसियाए लगलै। अरे खिसिया लागलै, कम से कम तू हो तऽ कम से कम अपना बारेमे सोचै। हम्म, दोस्त सबके परतर देखबै छी, ई नहि देखै हमर छियै दोस्त कमाइ सब के काम उमर काज करै ओते तऽ छै। देबे करबै कमाइ लए। हँ, कमाइ के जब पढ़ैमे नहि मोन लागल अहाँके तऽ कमाइ के उमर कहिया हैत? हँ, अहाँ छोट छोट बच्चा सब काम करै कथी लए छै। एना करै छियै हैं? करबै नहि छै तऽ झूठ फूस, झूठ फूस के जे छै ढूस। ई हमरा कते बुझैया जे हमर पैघ होत अहाँ से? बुझै छियै किनको? हँ, हम तऽ नहि बुझै छियै। कतेक साथ हम बुझबै? कतेक धिया साथ पुता छै, यदि ओकर मोन केलकै कतहु खाके लेल तऽ कनि बना ई हमरा रोक टोक करत? हँ? रोक टोक करै। कखनो जाके फोन पर बात करैत आब छी, सब्जी बात करै छी, की करै छी? सब्जी नहि अच्छा की तऽ हमरा कहबै ने रोक टोक? करबै। अरे उएह सब्जी तऽ हमहूँ खेलियै, सब तऽ उएह सब्जी जा खेलियै। कहियो अपने से बना लेतै, साँझ से नहि देबै बना के खाइ लेल। हम आब नौकर अहाँ नहि नहि छी देबै ककरो तऽ के बाप। बना कऽ देतै? हम ककरो बापक नौकर थोड़े ने छी, हम जब बना बना कऽ खाइ लेब। बाप पर कथी लए जाइ छी? हँ, तऽ जेबै नहि तऽ? आब बहुते बर्दाश्त केलियै। है हमरा हमरा चक्करमे कला अहाँ से झगड़ा करै छलू, बड़ कहै छै खाना। हँ, तऽ हम की नहि देखाबियौ ककरो? हम की ठीक छै ने? हँ, 2 दिन से टाइम से देखै जायब ने छी तऽ देब हमरा पड़ै चक्कर। छै खाइ हँ, लेल। आब हँ, तऽ अहाँ अहूँ खाउ। चक्कर से हेबे करै छै। बहुत देख लेलियै अहाँके।